कविताक शीर्षक अछि जीवन संघर्ष। ई कविता बहुत पहिने मिथिला मिहिरमे प्रकाशित भेल छल। 25 जुलाई 1982 के। सूर्य जे प्रातः उगल से विदा छल, चिड़ै चुनमुन उतरि कऽ आकाशसँ निश्चिन्त भावे गबै छल जे करी विश्राम दिन अवशेष पर अछि। मुदा ओ हाथसँ पाथर फोड़ै छल, भोरसँ संघर्षरत जीविका हित शोणितक बिक्री करै छल, कुहरितहुँ साँझो पड़ल धरि ओतहि छल। पेट अतरी पीठमे अन्तर खतम छल, दाँत झड़ि मुँहके खधिया केने छल, आँखिमे धसना धसल छल आ हाड़ बिन हाड़ोक हड्डी गलि रहल छल। से कहि रहल छल, बातमे पीड़ा भरल छल, अतिशय तृषित मन दग्ध देहक दुर्गति छल जे हमर जीवन कुटिल ओ क्लिष्ट केहन, यद्यप करी श्रम अनवरत धरि हाल एहन। हे मनुज, तोँ उठह, आबो आँखि खोलह, देखह ने कोनो भेद अछि प्रकृतिक कोनो आयाममे, तद्यपि सुखक मारीचिकामे बिसरि जे तूँ मनुख छह, अपने शोणित मोहवश गट-गट पिबै छह। धन्यवाद।